कहलियै अहाँ भूख लागि गेल? नहीं हो जीजा, हमरा भूख नहीं लागल। हाँ। ठीके बात है कि। आइ हो, एगो बात हमरा तू कहता, दांत तो चियार लेला तू, हमरा एना के हाथ केला धरे छ? ठेस लागि गेल या। चल। बस स्टैंड से ठेस लगै छ तोरा, सिखबै छ? चल, चलबो कर ना। झूठे के धक्का मारिया हमरा त। लेट हो है कहलियो। हाँ, हाँ, हाँ। तोरा बुद्धि छो कि नहीं छो जीजा? हाँ। कथी भेला? तू धक्का केला हमरा मारै छ? तेरी के धक्का मारली हो कि गोर हमर फंस गेल है एते बड़का ढेपा में, त लागि गेल। नहीं नहीं, तोरा तो बस स्टैंड से ढेबा में गोर बार बार टकराई हो, टकराई हो ना। चला ने लवली है, चल, चलबो करा ने। तू जे बजे जा त केला ने केला हमरा बड़ बढ़िया लगैत रहैया। हाँ, बुद्धि ले से भागल छ आय। रे बा। दू बेर धक्का मार देला हमरा, तभी तो गिर पड़ते थाले में। है देखो, जान बुझ के देखो, है देखो, थाल है के लात कते एली ने, ओइ दुआरे किनका लागि ए गेल। थाल वो कहिया त नहीं बुझला कि ना, बेसी स्मार्ट नहीं बना। आई शपथ लवली, कखन तो ना हमरा जोरे प्यार से बात करे के मन करी छो। कखन तो, कखन तो हमरा जोरे प्यार से बात जे क लेबो त कथी तोहर दालि गलि जतो। हौ जीजा, हमरा कतौ के दालि नहीं गलिए, लेकिन तोहर जब मुंह देखै छियो त हमरा जेना लगे हमरा गाड़ी में कतौ के बनमा अनुख चलि एलै। हमरा डरे जिया हहरऽ लगैया। आ डर लगै छो? हौ, हाथ हटा के बाजा ना, हर चीज में डर लगिया कर छा, त इंसान नहीं छा की। अरे सार, कितने बढ़िया लगी है एकरा देह में भीरे में। सार, एगो ई है आ एगो हमर घर वाली है। घर वाली जे हमरा देह में भीरी है त सार जना बुझाइत रहे कि चुबिया जका काट गरे, आ एकर देह तो पूरे फूल जका मोलायम, सार चांसे न दे। लेकिन कोन बहाना लग गई है जे एकरा देह में भीरू। हाँ जीजा। लिया लिया। भोरे से दाँत में नहि केने छी, खा लेलियै जे मुँह केना ने केना महकै। अही के आइ दाँत में निकलै छै। ए, खा कोन पता महकै हौ। ये रूपचनमा, ये मोहर छियै, कहलियै कथी खनू नहि छियै? हे, खा लेलियै, खा कऽ मुँह धोइ छियै, लेट भऽ गेलै आइ। है, पछिला रोटी खैने छियै जे खा का दतमिन घसै छी दाँत में? तऽ घसि दू अहाँके दाँत में। है, ओ हमरा राखू ने खोरना ठे। कहलियै कथी? कथी? जे देखियौ ने, हमर मर्दबा गेलै हमरा बहिन के लाबऽ। हैं। आ बड़ लेट भऽ गेलै, कनि जाकऽ चौक पर देखती आयल कि नहि। ए, बहिन के लाबऽ मर्दबा गेल है तऽ हमरा केला पठबै छियै? चौक पर देखती आयल कि नहि, मर्दबा के फोने नहि लगी ये बुआ। जाउ एतऽसँ। मर्दबा के नहि पठा कऽ हमरा पठेती तऽ हम एके बेर लेनही चलि अयती ने। मर्दबा के केला पठा लेलियै? ए, तऽ कोनो हमर घर वाला लेनही नहि एतै, कनि लेट भऽ गेलै तऽ कनि कहै छी चौक पर नहि, जाकऽ हमरा देखऽ ला। फुर्सत नहीं है, जाओ। हे, कनि जाउ ने बुआ। अरे, फुर्सत नहीं है। नहि जेबै? नहीं। तऽ ठीके है, हमर जब बहिन आयत ने, आगा पाछा करब तऽ मुँह फोड़ि देब तखन। ए, केहन तऽ बहिन नहि है सुथर, अखन हम आगा पाछा ओकर करब। चलि अयला। आय हो जीजा, इहे तोहर घर छ? हाँ, ये हमर घर है। जदैया जदैया, पहिले जे हमरा तारे तो तोहर माटी के घर हुआ यहन गोइठा वाला, तो हम तो अइबो नहीं करतियो। देखो देखो लवली, बात ई है कि पहले रहे कोठा वाला घर। तोरे दीदी न हो जे मुँह कान धो जा, भरि मुँह में जे लिपस्टिक रहे छै लेपने, ओकरे कारण से धीरे धीरे करके बिका गेलै तऽ एहि पर चलि एली। ओना हे, एहिमे रहे में ठंडा बड़ लगतो। दैया के छी, केना हम 2 दिन एहि घर में कटबै हो। बाऊ बाऊ, कतऽ सुतऽ देतै, बैठऽ देतै? हमरा तऽ महकै है अखन जसिया। कथी कथी के सोच में पड़ गेला लवली? ओ, कुछो के सोच में नहीं, तू तऽ हमरा बुझो ने एकटा बैलखाना में लाइब के सुना ले, एगो बात तोरा कह। ले लिया। या दीदी। हाँ। गोर लगै छियौ। एन्नी के रह, हम तऽ यहाँ सबके उमर पेरा तक छी रास्ता। कथी लागी हमर पैरा चकित रहली आय? आगे दीदी, तू हमरा एगो बात कह तऽ, तू एना में केना के बास करै छियै घर में? छोड़ा न, केना के के बात करी छी से बात, उ बात छोड़ दो, लेकिन बास करी के आय हो, जैका जैसे तैका करा चल छा। के आब जीजा है तऽ मजा कर। सुन हमर, आब हमें कोनो दिक्कत नहीं भेल। बात न बुझी है, साफे दिक्कत न। आहू की ना, चुप रहो ना। ले लियो। जाओ ना, धान दियो घर में तऽ लियो लियो करी पागल। बाते नहीं बुझै है। ला न, धर दो ना। आ जाइ छी हम धरे। नहीं ने, जमानी में आयल तऽ ओतबो ने बुझे अब। और घर बराबर थेथर हुले। आब हमें कोनो दिक्कत नहीं भेल हुआ। दूर की कहिया दिक्कत, हमरा तऽ दिक्कते भेल, कहि ने कथी के दिक्कत। कथी के? सब चीज बड़ बढ़िया, तोहर घर वाला हाँ। भरि रास्ता हमरा धक्का मारिते अबै हो, कखन तऽ लात लऽ कऽ तऽ कखन तऽ यही लऽ कऽ। देख बहिन, भले उ तोहर अपन जीजा हो, लेकिन मरद पुरुष के चाल चलन नहीं बढ़िया होय है। खने ऐजा पकड़तो, खने ऐजा पकड़तो, ओहि दर तू पहले ही फटकार दिए, बुझले कि ने? ए, पहिने पहिने पुछिन तू ओकरा से की लवली कतौ कहलक, तब देखतो कथी होते कहलक। हमरा तोरा पर विश्वास है बहिन। चल घर में, पंखा तर चल। बैठ। होशियार छन। हाँ। यार हमरा बुझाइत रहे कभी काल कि सार कोनो जहर वाला दवाई खाऊ के मर जाए। हे, अभिये तू मरे के गला बात करे छा, भेलो है कथी तोरा से हो? तोर बड़ टेंशन में छी त। ऐ त दुनिया में सबके टेंशन रहे सार छै। हम ना ना दुनिया में तोरा टेंशन हौ, सार खाय छै आ पड़ै छै। ये तो हम धकरा छी त अपन खाय छै पड़ल आ रहे। हमरा बड़ टेंशन है। कहबा तब न बुझबो तोहर टेंशन कथी ह न ह। हमर साली न हवाइल। हाँ। सर बात करे के कोशिश करे छी, भावे न देहे कनको, साफे न हमरा देखे चाहे छै। हमरा कहै छी बनमानुक छा त तोरा मुंह कान देख के हमरा डर लागि जाइया, मालूम हौ? ओकरा लए हम झूठे फूसे के हंसते रह जाइ छी, लेकिन ए टकवारी जकाँ ओकर बात सीना में सटा के तबर भोकि दैया। ए की कहियो, हमरो जे छोट सायर है से हमरा बुझाइत रहे जेठ सायर जकाँ। ए कोनो मजाक कैली तऽ गहुमन साम जकाँ फों फों करैत रहै छै। आब कथी ओकरा साथे मजाक करियै? तऽ तेरी के वास्तव में कहै छी तू आ तोहर बात आ हमर बात वास्तव में सेम सेम मिलै छौ, मालूम हौ? हाँ। हम अपना साली के जे लेलियै, हाँ। ईमानदारी कहै छियौ, हाँ। बहाना बना के मजाके करे दुआरे जे हमर साली होइए रहत न, हाँ। तऽ फ्री रहब, हमर परिवार तऽ चौरी चाचर में चल जाए, हाँ, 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 तऽ हाँ। घर में रहती तऽ ओकरा जोरे मजाक करब। हाँ, टाइम पास होत। मजाक कह तो नहीं बुझे छी। हम बुझली, लेकिन मजाक तोरा कर कहाँ दै हो? साफे भेलवे रे दै। की कहियो, आइ काल्हि के लड़की सब दूसरे के फिराक में रहतो आ जीजा कतबो हैंडसम रहे। सही सही। पगली। अरे जरा सुन ना, कतऽ जाइ छी बुआ रे? जाइ छी घूमऽ। कतऽ जाइ छी घूमे? हो, ई गर्मी गुमारी में कतऽ जेबै, जाइ छी गाछी में। ए गाछी में जाइ छै? तू सब एजे बैठ के कथी करै छा? ओहने गप सरक्का करै छलियै। मत गप ए सरक्का? सार ढले लो, टेंशन में छी आ ओहिने। टेंशन में छा तू? कथी भेल गा? तू तू जो ना ना, तू जो जो, तू जो, तू जो ना। जाइ छी ना, ओ ना धक्का के। एक सारे अभी हम छोड़, ओना नहीं, ओना नहीं हुरी पेट। अरे सार ढले ले। त तोहर टेंशन है त दोसरे के तू हुरी पेट। नहीं नहीं, हम टेंशन में छी, सार ल कहबो कैलिए ओई बात के ओकरा पे कोनो असरे न पलकै। हो त तू टेंशन में छा त ई पड़ोसिया लोग कथी कान हौ? रे सुन न भाई, हमर समस्या तोरे से सॉल्व हो, तू कह सकै छे छे मर्दाबा। ए त कथी तोरा मौगी हम बुझाइ छियै? हमर साली है ना, हाँ। से सार हम ओकरा हंसी मजाक करे दुआरे लेली हम अपना होइया। हाँ। 200-400 रुपया खर्चो भऽ गेल ओकरा पर। अच्छा। भावे न दे यार हमरा। ओ से समस्या ह, सारे मुंह पर केना उ सुंदर साली तोरा भाव देता? की रे, हमर बुझाय हमर बात तोरे पर भारी पड़ि नहीं, गेल। नहीं, नहीं, भाव देते की केना देते भाव? तू चाहै छ? रे हम चाहै छियै कि कहली ना 200-400 रुपया खर्च भऽ गेल हमरा। सार के की कर? कथी कहै छी हे, तोहर देह महकै छौ तो तोहर मुंह लगै छौ बनमानु जकाँ कहत रे। तू टेंशन नहीं ला, आप तोहर कहत देह गमकै ह। केना कह के रे? हम तोरा कहै छियै ने, आइडिया दै छियै ने। कह त। हम एके तोरा फार्मूला एहन देबऽ कि तोहर साली तोरा में चिपक जेता। उल्टा न भऽ जाय। अरे उल्टा नहीं होता, आइ तक लिए रूपचंद के फार्मूला फेल नहीं भेलै। त कह न, कह न। क्या बात कान? सप मर जाता लाठी ने। लेकिन एना करे पड़तै। अब नहीं करबा त नहीं। नहीं नहीं, करबी की है? हाँ। तू त कहले न फार्मूला, हाँ। हमर मन होय कि साचो के भऽ जाय। अब तोहर भऽ जेतै त हमरा जे होता से द दिया। पार्टी भेलौ। भेलै ना? कही जे तोहर फार्मूला हमरा एको दिन जे उ सेट भऽ गेलै ने, उ तोहर वाला तार भेल न पार्टी। ला ला ला, हम अखन जाइ छी। मुर्गो खेबी? टुकला धल आय। मुर्गो खेबी? मुर्गा त हम खेबे नहीं करबो, खसी खेबो मात्र। खसी कहिया से फेर तू शुरू कर देली रे? कहिया से? जहिया से खुलटनमा के काम करल तहिया से खसी मांस डिमांड करल। ए भेल लाइफ देलियो, जा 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 जो भाई, सार तोहर फार्मूला जाइ छी आइए से फिट करे, कहीं जे सेट भ गेलै ना त सार मजा आते। गाँव में हमरा दीदी के जेना एको गो देवरे नहीं है, कोई नहीं है अभी है से कोई कहतो हमरा गाँव घुमा देते, खेतो उत घुमा देतियै। एहि घर में तो तते औल लगी से तो लगबे करी, ककरो नहीं देखै छी रोडो पर, कोई धियो पुता नहीं चलै से दुकानो पर का फ्रूटी उरूटी आनि देती। केकरा हम हल्ला लवली आई जा छी तू गे, हम घर में तक छी पंखा चलते हो। गे तोरा घर में तू एसीओ चला देबही ना तो यो ठंडा न हो लागे। गे बहिन एलिबेस्टर है ना जे दिन का रौदा के धार से गरम भ जाए है आ रात का पूरा एसी के शीतल हवा लगैत रहे है, जाड़ भ जाइत रहे गर्मियों में। भेल ले बेसी अपन घर के बड़ाई क देलही। सुन न हे, ताले तू घरे बैठ आ हम कनी जाइ छी भैंस लागी घास भूसा कटने आबा। ऐ दीदी तू पागल तागल भ गेल छे, हम घर में अकेले कथी करब गे? देखी बहिन, चाव चाव लाइब के धऽ देन छु घर में, तू बैठ के खइहे आ टीवी देखिए। भेल ले रह दही, चाव चाव खा के हम पूरा दिन गुजर जेतै। अभी जेबे त हमरा पता है तू साँझ में अइबे। त बैठ ना ताले, जीजो सब रहतू ना। जीजा जीजा हर हमेशा तू तो जीजा जीजा कर छौ, उ त फुटली आंख नहीं सोहाय हमरा। रह ना दे बहिन, अबै छी हम चट्टे, भैंसी भूखले रह जेतै भरि दिन। गई हम घर में नहीं रहबो त नहीं रहबो, हमहू जेबो चौरी, चल। गे बहिन, तू बात नहीं बुझै छै, चौरी तोरा एहि दुआरे नहि लऽ जाइ छौ, हमरा सबके चौरी जे है ना जे खोटा है, आ ओनो तू जर जवान छै, नहीं जो तू घर में बैठ, हम अबै छी चट्टे ले। ले गई, चले गेलै कि नहीं अपना जिद पर गेली। अब हम घर में कथी करिए, झेलबा जाइए घर में, मोबाइल में नेटवर्क कोने काम करी। लवली, लवली, अरे बाप रे बाप! कथी भेला? ए, पहले पटिया बिछावा ना। पटिया? आया। घुमा के हो भेला कथी तोरा? ला ला, सुत सुत। पहले पटिया बिछावा ना। लाने लाने, कथी भेला? डार उर दुखाइ छ? आ, आय? पेट में। घुमा के पेट में दुखाइ छ? कमाई के तारी। पेट में दुखाइ छ? अरे बाप! कोन कतारी? दहिना के तारी। ए कतारी दुखाइ छ? दहिना के तारी ना, बामा के तारी। ऐ कतारी? हाँ। आय हो, तू तोरा कथी भऽ गेल? ए लवली! आय? रुका ना, बैठे ना पहले। बैठ बैठ जीजा, बैठ हो। अरे बाप रे बाप! बैठ त, केना कथी भऽ गेल तोरा हौ? लवली! आय? भोका नहीं ना, ए ऐ के तारी, ऐ। आय हो! हाँ। तोरा कहीं ना ना कहे कि कथी से त नहीं उखड़ आराम से। जीजा? कुछो नहीं उखड़, हाँ। केना आराम। कह के? नहीं नहीं, जोर से, आराम से, आराम से। आराम से। दवाई आन दे, दवाई दवाई। दवाई से जरूरी नहीं, तू एना ना के ससारा ना। दीदियो नहीं हो, घरे गेलो घास लाब, हमरा कथी कहै छ, गरम पानी से सेक दिया। आय? अरे बाप रे बाप! आय हो, तू रुक जाइ छ, ये स्केच लाग जाइ छ तोरा। नहीं, तू जे एना ना करी छो ना, हाँ। त दर्द जे है ना, त कोन कोन पकड़ ली सार, पते न चली, ठीक भ जाही। ये ठीक हो गेलै जीजा, त ला आरो बढ़िया बात है। ए तेरी के छोड़, अरे बाप रे बाप, दुखाई लगली फेरू। फेरो फेरो। फेरू दुखाई लगला। ओ तोरा भ गेलो कथी? दीदी। आइए आइए, पजरा में ऊपरी ऊपरी आ। या कहै छ दवाई खेबा सेहो नहीं खेबा, ठीक भेला? सार रूपचनवा के बुद्धि हमरा काम लायक, कते बढ़िया से सेवा करी हो। बाप रे बाप, एकरा हाथ से जतावे में जो मन लगी हो, मन करी भूखले प्यास ले एहने बीमारी के रही थी लकल कैले। आय हो, तोरा कथी सब दुखाइ छौ? सब टांग हाथ टेटाइ छौ की? रुक जा, रुक जा, फेर वही टिस मारे देलकै। जमाय गे, ए लेकिन तू बड़ काम काज कर छा जीजा, तोय पर तोरा एते देह हाथ सब दुखाइ छौ नै? जमाय गे हो। जोर से, जोर से। हमर हाथ दुखा गेल तखनी सब तोरा एना कइने कइने। ए, एक बात कहियो। हाँ। आ, रुक जा। कथी भेलिए? अरे बाप रे! जीजा के कहाँ तोरा देह हाथ सब तोड़ फाड़ करी हो? कैला? नहीं मालूम। कथी भेला? दर्द करियो बड़ी जोर से, ऐ कोंख में, कोंख में। ए तोरा दर्द करी हो? तोरा तऽ हम बहुते अच्छा से चिन्ह छियौ। लवली, तू हाथ चलाबित रहा न, केला रुक गेला। लगा जीजा। सुन बहिन, तू छोड़ दही। लवली! आय? तू कथी लागे छोड़ देलो? फेर तू खाए लगे जाता ना कनका। सुन ना बहिन, तू जो घर में, घर में तू जो, हम जान दै छियै। अच्छा, जाय दे हम। जा जा जा, जाते दियो ना। लाओ या, कतऽ दुखाइया लाओ। देवा, ठीक भऽ गेली, जो। ठीक भऽ गेलियै? एकदम ठीक भऽ गेली, जो। हमरा छुइते ठीक भऽ गेल? ए, छोड़ ना। आइए, ये कर मतलब हमरा हाथ में जादू है। पूरे। लाओ, जाय दै छी, ला। ना, ना, बढ़िया से जाय दै छियै। ए, छूट गेली, जो ना, छूट गेलै। आइए। ए, तोरा भिड़ते मात्र छूट गेली, सही में जादू है, जो ना, तांत्रिक हो, तोरा हाथ में तांत्रिक हो, जो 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 जो। खा लो ना, खा लिया। ए, जो ना, भूखो हेरा गेल सार, नहीं तर जादू है, कत्ता से बीच में टपे गेली। कहत केते बढ़िया रूपचनमा के फार्मूला छलिए सार, देह हाथ रहल पूरे पूरे बुझा देल के फ्री भ गेल। केते बढ़िया से जति रहलिए, दांत वाली कत्ता से बीच में आबि के दांत जका गराबे लागल सार। हमरा तऽ आब न होइत रहल दर्द, तऽ जेना बुझाय कि पूरे शरीर में दर्द भ गेल। भक। टूटे जाइए। रूपचंद रे, जरा रे। आय? दुबा बाहिर छै, केकर नाम लिखै छियै मेरे? स्कूल में पढ़ै छी ना, ओहि स्कूल के छौड़ी के नाम लिखै छी। ये ई की है? बात कहियो। आय? अब हमरा बुझाइ तोहर ई वाला नाम कचैर के आ हमर आ हमरा साली के नाम लिखे पड़तो। आय? तू जे कहले भाई, ए पूरे खपदा पर बैठ गेली फार्मूला। एते नाम बढ़िया से रगड़ रगड़ के हमरा सेवा कलकौ। हाँ। तू जे कहली ना कि हटले ना हटतो, एकदम सही बात। आब जे बात सही भऽ गेलै तऽ अहाँ की मानने रहियै खस्सी के माउस? देबू की? ए, कह हम देखी जवान के पक्का छी तोरा एक न दू प्लेट। दू प्लेट। बड़ खुशी छी। तऽ बाजार काल्हि नहि, बाजार आइए है। बेरिया में। बेरिया में ने। अरे ई फार्मूला तू कतऽ से सीख लेली? स्कूल में इहे फार्मूला सब सिखबी छु सर? देखो अखनी लिख लियो गाछी में। हाँ। गाछी में नाम लिख लियो, लेकिन वो अब हमरा दिल में नाम लिखा जेते। ई- हमर आइडिया एहने लगबैत रहै छी ना। तऽ उहे बात हम कहै छी, ई ई ई तोरा के सिखबै छु? कोन सर? कोनो सर नहीं सिखबै, भगवान गिफ्ट देने है। ए ऊपरे से आइलो। हाँ, ऊपरे से गॉड गिफ्ट है। एना कर, तू कै बजे मिलबे? मिलबे बाजारे टाइम में। हैं? कोनो औरो फार्मूला हो दोसरो कोई पर? अच्छा एगो ई फार्मूला कह सकै छै जे हमर घर वाली हमरा से दूरे दूरे रहे? तोहर घर वाले तोरा से दूर? ओकरा पर कोनो फार्मूला नहीं आजमाबै छै तैयो रहै छै सटित रे। नहीं नहीं नहीं, समाज के हम खराब शिक्षा नहीं दै रे छियै। समाज हे तोहर घर वाली हो, उ घर वाली लेने छा बियाह शादी कऽ के, ओकरा तू घर से निकाला के, उ बढ़िया बात नहीं भेलै ना। अब घर वाली पुरान भऽ गेलै की, पुरान भऽ गेलै, अब चाहै छी कि नया साली जे बनि जाय घर वाली, आ तोहर फार्मूला में बनि जेतै, पक्का बनि जेतै। ई सार तऽ हमरा देह पर चढ़ि गेल, कथी करू आब हम? अरे रिपचाल, आय। अरे डबल पार्टी देबो, हाउ करो तऽ कह भाई। हाय हाय की हाय की? हाय कह। अरे अब ई फार्मूला जाइ छी घर वाली बात आजमाबे। हाँ, जा रहा। आज साली वाला फार्मूला तो तू देनी छे हमरा जेबी में। ले भाई बाय। जा रहा, बाजार जा रहा। टाइम में, बाजार टाइम में। रा साली जरा चिपकल। देखी सार दोसर के चर्चा करैत में हम अपनो जान के बिसरि जाइ छी। ये चल ना, तू करा रुकल छे? हम नहीं जाइबे, एते रहब। जे जो ना कहै हो भैया, परीक्षा लटकियाइल हो। सुन, एकर एग्जाम चलाइल बुझली है, एकर जनाइ जरूरी है। ले तू लक जो। तू दे दो एग्जाम जा ना। ये चल। पढ़ते के बा एग्जाम दही क्यों? दीदी के है अइले हमरा आब मन लागल लगल रह दे ना। फेरू हम बजेबौ, जहिया जरूरी पड़तौ ना तो फेरू तू चलि हे। सुन, हम कह तुझे बात बात मान, चल तू पहले एग्जाम दे दिए ही आ तू चल लिया फिर। हां। पढ़ के के धनिक भऽ गेलै से। चल चल निकल। ले जाइबो। हां चल। गे जाही ना बात छूट जतै। इहो छौरी अइले त कहे तोहर घरे ने पसंद पड़े, अइले त जेना बुझाइ येरि गेलै, जाइके मने नहीं करै। लवली लवली को हाय हाय लवली, निकला ना घर से बाहर, निकला ना। कहलियो तोहर दीदी तो दांत वाली तो घरे नहीं ने हो। ए, तोहर हाथ जेना बुझाइ छै जेना हाथ में पायल पहनले छै, झन झन। आ कहलियो हाँ दीदी तो अभी नहीं होते ना। छी। केकर पेरा तक छलियै? नहीं केकरो। नहीं केकरो। अही के? ए हम? हाँ। हम एहि कथी कहलियै डेटिंग में छियै। ये- हमहूँ आबै छियै। एक बात कहू? कहू ना। केला न केला हमरा ठेहुना में दर्द करैया। कोई तऽ देखू। ठेहुना में। आया ठीक भेलियै? अरे तो खाए कतौ? आया आया ठीक भऽ गेलियै। ठीक भेलै बढ़िया। ठीक भेलै। आउ। इहे नौटंकी करै छलै नै? ठीक भऽ गेलै। ठीक भऽ गेलै, ठीक भऽ गेलै। ला ना गतर गतर फोड़ दै छियै। पेड़ा तक छलै ना हमरा बहिन के, पेड़ा तक घुसकाले कतौ, घुसकाले कतौ? कहाँ घुसकी छी? देह हाथ ममोड़ दैया। हम कादर में गरी छियो आ हमर बहिन मलाइम लगी रे कोढ़ीबा, मलाइम लगी है। तोरे चलते हम अपना बहिन के झूठ फूस बोल के पठैलियै जैसे। हंसी मजाक में कहा गेल होतै? हंसी मजाक में अखन हम नहीं सुनने तोहर बात। कादर में हम दांत वाली छियो आ तू बिना दांते के छे रे कोढ़ीबा। कसम है यहाँ जगह दांत हाथियों के ना होते। हाँ? कितने बढ़िया दांत है, कितने बढ़िया मुंह है, कितने बढ़िया आँख है। हाँ। बिलुर बुलुर बुलुर तकै छी। आ तू आँख बंद क के देखै छे रे कोढ़ीबा, हमरा झूठ बजै छे।